दाय गे दाय, गांव के मर्दावा मौगी सब उधार पुधार खा लैया हमरा दुकान से आ पाई देवे के नाम नहीं लेत रहैया। आय बताबू त दुकान में का सब सामान हमर सटि गेलक हँ, सब सामान। आय पूंजी रहते तब ना हम दुकान में सामान लगेबै। आय आ जब उधार ले लेके चल जेते त कतऽ से हम दुकान में पूंजी फसेबै, कतऽ से फसेबै? आय बेशरम सब भऽ गेलै, बेशरम सब। की कहियै, केतबो धोचवा धोचनिया के गारि पड़ै छियै तऽ हमर गारि ओकरा लगबे नहि करे, लगबे नहि करे। मैं गे दाय तू दोकाने पर छीही? गे की कहै छै, दोकाने पर नहि रहबो तऽ कथी गोर लगै करबो? छियौ। खुश रह। आइ अचानक केला चलली, फोनो नहि कैली हँ? गे मैं किछु काजे से एलियो हन तोरा न। गे तोरा कोन काज पड़े? तोरा तऽ बेरी बेरी हमरे से काज पड़े हो। की कहियौ मैं, तू तऽ जानते छी तोहर मेहमानमा केहन छौ। आँय एक नंबर के कुत्ता हो तोहर घर वाला। फेर देखी हमरा सैं के नहीं गारि दे गे, ओना नहीं गारि दे। आँय केहनो है तऽ हमर सैं ये से उ एगो मोबाइल ने हमरा खरीद के दै है गे। आँय एंड्रॉयड मोबाइल ले, स्क्रीन टच मोबाइल ले हमरा सेहनता लागल रहैया। आ कए बेर कहलियै ये मोबाइल हमरा खरीद के बैठ, दिअ, बैठ ना। आ से नहीं देलकै। घसक ना गे। ले बैठ। से नहीं खरीद के देलक। की कहियौ मैं बुट्टुम वाला मोबाइल चलबै चलबै मन केना दुनू उबे उबिया गेल मन। मन ओकछि गेलौ हँ से हाँ। बात हौ ना। की कहियौ, देखी ई बुटुम वाला मोबाइल में की चलते, कोनो चीज चलबो नहीं करे। लोक सबके देखै छियै अपना अपना बहू के मोबाइल खरीद के दै है का, आ ओकरा सबके देखो मौगी सबके सीरियल देखतो, से से वीडियो कॉलिंग करतो, नैहर सासुर वीडियो कॉलिंग करतो, तऽ हमरा बड़ सेहनता लगतो। गे, जेकरा देले है से तऽ करबे करतै, आ जेकरा नहीं देतै उ कतऽ से करतै? आँय उ कहाँ से करतै मोबाइल से वीडियो कॉलिंग आ ऑडियो कॉलिंग? की कहियौ मैं, उएह दुआरे तोरा लग एलियौ हन। तोरा जे भैया मोबाइल भेज देने छलौ उ मोबाइल हमरा दऽ देना। गे दाय तोरा पते हो भैया भौजी हमरा मोबाइल देले है कि कनी कुछो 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 देखैत रहै छी मोबाइल में। रामायणे भऽ गेलै, महाभारत भऽ गेलै, हनुमान चालीसा सुनैत रहै छी। आँय आ ई मोबाइल जे हम तोरा दऽ देबौ तऽ फेर हम केना, हमरा दिन दूर केना जो। कटतै? आइ गे तोहर बेटी देखै छी कुछ सुनै नहि ओकन से ओकरा मन नहि लागै, किया तऽ हम जर जुआन छलहुँ अखन हम सुनतहुँ, आ से तू बुढ़ारी में जेबा सुनै लए, आ नहि सुनबे तऽ की भऽ गेलौ गे? गे दाय अगर मोबाइल हम तोरा दऽ देबौ दे। तऽ तोहर भौजाई हमरा से झगड़ा लड़ाई करतौ। नहि कोनो झगड़ा करतौ, कतऽ राखी? ए, रुक, रुक, दै छियौ, दै छियौ। तूहो लेकिन जिद बान्ह लै छै। गे सिम हम तोरा खोलि के एहि मोबाइल में लगा दै छियौ। अइबे हमर नंबर सब है, सबटा नंबर, नंबर चलि के एतौ। केना हम बात करबै? बेटा पुतोह से केना बात करबै बता दूर जो, तोहरे तऽ बेटी छियौ गे, कोनो पराया छियौ? आँय अपन छियौ तैयो तू ओना करै छै। केहन छै गे? अच्छा ठीक है, दऽ दै छियौ मोबाइल, लेकिन मोबाइल दे रहल छियौ आ बाद में तू हमरा से अथी नहीं करिहे। गे कुछो नहीं करबो, ले जो। से कहलियौ माय। आँय हम चलै छियौ, चलै छियौ। बैठ ना, खाना उना बनाबै छियै, चल दुनू माय बेटी बना सोना के खा लेब। गे तोरा नेमहनमा के कहि के नहीं एलियौ, बुझलिही? नेमहनमा ताहि के नहि दुआरे। कहि के एलियै? नहि नहि गे कहि के दाय, एलियौ। गे दाय, फेर घर में उ तमाशा खड़ा अंगना करतै। में एतै तऽ फेर खिसिएतै, हमरा नहि देखतै तऽ ताहि दुआरे हम तू चलै कहि के ना अयती रा कि हम जा रहल छी नैहरा? छी। जो हमरा जे काम से एलियै कोनो दूर में छै गे, लग में छै। आइ गे गाछी के ओहि पर हमर सासुर आ एहि पर नैहर। आँय, तऽ फोन कोन करिए दूर में हमरा। छी? आ ठीक तऽ तोरा है। से वीडियो कॉलिंग नहिए बात करतबो हम। फोने करबो, फोने करबो, चल। अच्छा ठीक है। जेहो मोबाइल छलक स्क्रीन टच ओहो मोबाइल लऽ गेल। आँय आब हमरा केना भरि दिन बैठल बैठल हम केना दिन कटतै? मोबाइल रहै छलक तऽ मोबाइल में कुछो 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 देखैत रहै छली तऽ हमरा दिन कटि जायल छल। खेत पटबैत पटबैत तंग भऽ गेलहुँ हन, मगर आब भैया पूरा खेत हमर पटि गेल। आब जाइ छी कनि नाश्ता सब कऽ लेब। कहाँ गेलियै, कहाँ गेलहुँ? देख कतौ टूर मारि रहल छै आ से नहि के आ कतौ नहि देख रहल छियै। कहाँ गेलियै? देख घरो सब खुगले छै, कतौ चलि जाइ छै से नहि के, ओहो घर खुलल छै, सौंसे बिलाइ सब घुसतै आ तब कोनो ध्यान नहि छै, खाली टूर मारै छै। आ तो हम के काम करैत करबै के तबाक छी खेत पटा के लू से ओकरा कोनो चाहके नहि छै। आ तो काम करैत करैत हम मरू, ओकरा कतौ टूर भऽ गेल आ से पताहे नहि छै। ये कथी लए एते बमकै छी? तऽ बमकब ने। की भेल? अखन ते एलहुँ हन खेत पटा के। आबि गेलियै? तोहन ने पटले पूरा खेत, एको बेर गेलियै पानि लऽ के? कनि चलि गेल छलियै बाजार, चलि गेल छलियै। तऽ बाजार कथी लए गेल छलियै झुमका आ नथिया लगा के से? बुझ तऽ की भऽ गेलै गे? झुमका नथिया लगा के नहि जाइ है कान? आँय, अहाँ तऽ लगा इएह के नहि जाइ है? सिखाइए आ कोइ कामे कामे करिते करिते मरैए, पूछि के नहि भेल छल? अरे नहि पुछलियै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? बहुत चीज भऽ गेलै। झुमका नथिया लगा के जाइया बाजार टूर मारै लए। की भेलै कहू? ई कथी ये हाथ में? देखा देलियै केना? आँय, बेकारे देखा देलियै। कुछो नहि छै, कुछो नहि छै। देखू ने, कथी नहि आ किछो नहि आ छुपबै छी हमरा से? मोबाइल छै। कतौ से लेली मोबाइल? मोबाइल मोबाइल। बाजै छी ने, बाजै छी जल्दी। ये कथी लए एते तमसाइ छै? तब से ने बुझ टैक्सी पर या दोसर के आ टच मोबाइल लेके। ई हम अपना नैहरा से आनलियै तऽ। अरे तोरी के, तो एते चूर मारबे, नैहरा में चलि गेल मोबाइल लए। तऽ की भऽ गेलै? गेलियै तऽ की भऽ गेलै? एहि दुआरे लोक सब कहै छै लोग में शादी नहि करबाक चाही, उठ विदा या अपन चलि जाइ अपन। एहि दुआरे दूर में रहिते तब सोचऽ पड़तै जाइ लए। हूँ हूँ करै छी। जाउ। एहिमे रिचार्ज करेबै से या काय रिचार्ज करबै के? रिचार्ज करबै के औकात के? आँय, जतबे रुपैआ के छोटका मोबाइल में करबै छलियै ओतबे रुपैआ के इहोमे करेबै। ई बात सब छोड़ू, हम जा रहल छी बथानी पर आ चूड़ा भूजि के राखो। ठीक छै, जाउ। धुआं सब लगेबै गैस सबके। जाउ। बाप रे बा, एहन नहि हम बुझलहुँ हँ। गे दाइ, गे दाइ, मनसाके अपना कीनल तऽ पारे नहि लगलै आ हम मायसँ मोबाइल जे लऽ के एलियै ताहि लए कते तितम्मा केलकै। एना करैके चाही? हूँ, कनि देख लै छी मोबाइल, तकर बाद जेबै चूड़ा भुजै। लेकिन एगो बात, हमरा तऽ एहि मोबाइलके बारेमे किछु जानकारियो नहि हइ, तऽ हम की करबै, केना चलेबै? एना करै छी, जाइ छी मंगरुए बौआ लग, ओकरा तऽ मालूम हेतै आ ओ सभटा बात बता देतै। मंगरुआ बौआ लग जाइ छी, हँ, नीक रहतै। कह गए जादो जी संतो, बहु बिना केकरो नहीं बनतो। सही में कहलकै जादो जी कि बहु बिना केकरो नहीं बनतो। आइ जे हमर बहु रहत रहा तऽ हमरा आटा नहीं साने पड़त रहा। बेचारी अपना हाथ से गरम गरम रोटी बना बना के दीत रहा, हम थारी में खाइत रहत रहा। से हमरा शादी बियाह नहीं भेल हन जे अपने से करे पड़े है, धऽ के खाय पड़े है। हमर माय बाबू केहन है? आँय, हमर मौसा मौसी के गाँव गेल हन नौता पूरे लए, हमर मौसियोत भाई के। आँय, आ हमरा बियाह शादी करवा देते से नहीं होत। आ आबे दह ना तते ने ओकरा हम बात कहबै ना माय बाबू के एहि बार, तब ओकरा हम बतेबै। मंगरुआ बौआ छियौ, मंगरुआ बौआ। हाँ भौजी, की बात? यौ, की करै छी? दूर करम जरल है तऽ हैया आटा सानि रहल छी, की करू? गे मौगी दाइ, वाला गे काज करै दाइ, छी। तें नहि कहै छी की एगो ये? बियाह कऽ लिअ। आँय, आइ जे बियाह केने रहितहुँ तऽ ई मौगी वाला काज तऽ नहि करे पड़िते। देखै नहि छी हमर माय बाबू के हरा संग आ हरा संगनी के? आँय, यौ। आटा सनबाबैत रहो आ खाना जिंदगी घर के भरि एना तऽ बनाबैत रहो। कुमारे नहि रहि जायब, बुझलहुँ कि दूर नहि? जाउ। कहलहुँ की बौआ? हाँ, की कहू ने? कनि अहाँ मोबाइल चलेनाइ सिखा दैतहुँ तऽ नीक होइते। मोबाइल ले लिअ ने ये। हँ, देखियौ ने। हे, नैहरा नया मे- ये। नैहरा मे देलकै। नैहरा मे देलक? हँ। बाप रे माय लग बाप। गेल छलियै, माय से मंगलियै तऽ अहाँके माय माय देलक ये? हँ। ए, हमरो अगर कनिया रहत रहा तऽ ओकरो जरूर देते रहा ओकर माय बाबू। हँ, तें ने कहै छी, कनि हमरा चल चलेनाइ सिखा दिअ ने। कथी सिखबै, कथी सिखबै कहू? सीरियल सब जे चलै है, कतऽ से ओ चलै? सीरियल? हँ। आ, पहिले तऽ ईमेल आईडी खोलू, की नाम से खोलबै? हँ। अहाँ उ डायल करबै। दिअ। आ रुकू। आ, हँ। धराधर खोल लिअ, एहिमे गाना बजेबै। ए, गाना सीरियल सब, रामायण सब देखै। रामायण देखियौ, अभी रामायण देखियौ, एहिमे आ रहल एगो। ओ ओ देखियौ यौ बौआ यौ। आँय, देखलियै? देखियौ, देखियौ। आँय, देखलियै केना चले लगलै तुरंते? गे माय, गे माय, कते सुंदर सुंदर चीज सब है यौ। सीता जी है, लक्ष्मण जी है, राम जी है। देखियौ यौ। आर चलैयौ ने, आर चलैयौ, आरो कोनो चीज बतबै के बताउ ने। हैया यौ, हैया यौ, एगो छौरी नाचे, देखियौ, देखियौ। देखियौ, इहो पे अहाँ आइयो। रील बना के डाल सकै छियै, अहूँ के लोग देख सकै है, समझलिए? ए नहि, देखियौ यौ। हाँ, ई ई अथी कथी बॉल भेलै, बॉल, बॉल बैट। हैया बॉल यौ बैट। बौआ बल्ला है, ई अथी भेलै मारे वाला। गेंदो के मुंह कान है यौ। हाँ, बना दे। आइ काल्हि की की नहि होई ये भौजी, सब कुछ यौ होय। यौ बौआ, अहूँ कुछ बना और चीज सकै सब छी। देखा दिया, सीरियल सब देखा दिया। सीरियल देखबै? कनि भुजा तुजा खा ले। मिरचैया वाली छियै, मिरचैया वाली। देखो कतो फेर टूर मारि देलकै। कहलियै भूजि के राखै ले, अगना मे छेबो नहि करै, नहि घर मे छै, नहि किछो। मिरचैया वाली, देखो, बाप रे बाप, तंग छी एकरा से हम। कम्हर टूर मारै छै से नहि कही, आ जा रहल छै उम्हर ढूंढै लए, आ जतऽ मिल गेलै ततऽ छोड़बै हम कहाँ। मिरचैया वाली, देखो कम्हर से कम्हर टूर मारै छै से नहि कही। एहन नहि देखलहुँ हम कतौ पूरा गाँवमे। बौआ देख। हाँ, कोन? गोपी बहू। गोपी बहू। अरे तुरी के ई गुदुर गुदुर कहि रहली आ तऽ। यौ बौआ, देखिए, ई के ई यौ? है साथिया साथ निभाना। ओ हाँ, साथ सीरियल। या साथ निभाना सीरियल के नाम। अरे तुरी के मंगरुआ साथे रगम चगम कहि रहली अपन। ओकरा तऽ हम छोड़बै कहाँ? कुमकुम भाग्य। कुमकुम भाग्य कहाँ है यौ? हैया, हैया, कुमकुम भाग्य है। नहीं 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 नहीं। जा, जा। हमरा लोग के क्या बचा के देखे छै फिल्म मर, मर। और बक्साबै छी। गे, पगला पगला तोर कनिया के हो। क्या बजले तू? पगला गेल हम तऽ आटा तू सानै छी। पगला गेले। ये भौजी, एकरे सन सनका गेलन की? इएह जब तू मोबाइल लेने इएह दुआरे। ये हमरा कुछ सात हाथ छोटा से मर भाई, केहन बात बोले? करै छी। केहन बात की? हैया ये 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 बात तो मुड़ी हमरा गोद के मार दे के चाही। केहन बात बोले? देखियौ, से सब बात नहि है कन आँय? केना नहि छै से सब बात? हम खोजै छी हम आ तू आइ के तीन दिन के कोनो रहलियै। बात बुझियौ ना। तऽ भौजी कथी तऽ हम सिखाबै बुझबै छलियै बात कि सब? केना मोबाइल चलै है आ केना की एतै यूट्यूब पे, हाँ। से तऽ सिखाबै। हम नहि सिखा सकै छलियै आ तोरा लग बात चाही सिखबै ले? केना हैं? मनसा करे है, चलो। कतना हम नहि जा, जा, जा। करबै। हमरा दिन तोरा तऽ हम आइ की दिन नहि के बाद करबौ। नहि आयल करब भौजी हमरा ये बौआ, एहन बात रहत। आ नहि कुछ बात। आइ दिन से अहाँके देख घर वाला लेलियौ। हमरा फंसबे है, देखू तऽ। समझाबै छी। हमर माय बाबू नहि समझाबै। तब ने। तब तोरा तऽ हम चीने बतेबौ तोरा। केना करे तोरा है हमर बात? हमर भई के तोरा हम साठ घाट लग निकालि देबौ। नहि तोरा है, ये ना के कथी लए करे? केना नहि हम करियै? तोरा पर कोन विश्वास? तू की करै छै, नहि करै छै से? है, कथी है। करे छियै? आँय? हम कुछ मोबाइल बुझा होइ छै ककरो अंगना घुसि जाइ छै छोड़ा लग। नहि, मोबाइल है। चलबल आबै छलै, ताहि दुआरे गेल छलै मंगरवा बुआ नंग तऽ सीखै। किया लेलही मोबाइल? नहि होइ छै चढ़ तो दोसर लग जाइ छै सिखै लए। लेबै नहि, लेबै नहि। किया नहि लै छै? चल आयल, नहि होइ छै तऽ बसल या साफ बस। धीरे धीरे सीख जेबै की। तोरा आब तऽ किछो नहि तो सीखल, जे चलबै छै बुटम वाला, ई टच वाला चला देतै। मुँह दबे के काटि दू तोरा हम। हे, कथी काटि देतै? कथी नहि काटि देतै? आँय? सौखिया बदनाम बा आ तेहन चीज के लूरि नहि जा। चूड़ा अखन भुजि तक नहि किछु बुझलक हन। भुजि दियै? हमरा आपके या भुजि दियै? तो मैं के फोन करै छियौ आ तो तो पता चलेबो। कथी फोन कर? कथी नहि करबी? ऊ करै छै, दरा तू मायके फोन। हम नहि धरेबै, हम नहि। हम धरेबै ने? नहि धरेबै। हमरा फोन कथी लए? कथी लए धरेबो? तोरा मायके बेइज्जती करबो बजा के। तो बजा के बेइज्जती करे? बेइज्जती नहि करबै। मोबाइल दऽ देल कर, बसै है। रुक, फोन करै छी, रुक। आ फेर देख। फेर देख, रुक ने, धरबै छियौ। हेलो। हेलो पाहुन, की हाल समाचार है? बाप कालू आप पाहुन कहै छी हमर। अहाँके बेटी भाई एते बसल या से नहि छै। अहाँके प्रति बोलै है? तमीज नहि है यौ। कते हमरा सास तमीज लोग केना नहि बात करे है? देखै छह, देखै छह केना बाजै हे? जल्दी कहै छी आबै ले, मोबाइल दऽ के और बक्सा देलियै अहाँ। जल्दी से जल्दी आबऽ तो। देलियै यौ? आँय? बेटी है तऽ मोबाइल नहि देबै? बेटी किछु मांगतै तऽ नहि देबै हम बेटी के? अहाँ तो एते बक्सा देली से हद से फाजुल। मोबाइल जहिया से देलियै तहिया से काम धाम नहि करैये, दोसर अंगना जाइए जे टूर मारै ले। देखक तऽ, देखक तऽ केहन बात कहै हमरा मायके। आँय, हम केकरा अंगना गेलियै? और मोबाइल देला सब के सीरियल सब देखैत रहै छै, ओहि सबसे की हेतै? नीक काम होइ छै है? अच्छा ठीक है, अहाँ जादे मोबाइल पर गप नहि करू। हम हाँ। चलब। तऽ आउ जल्दी, हमरा कहै छी। अहाँ जखनी फोन करबै तखन ते हम चलि आयब। अहाँ हमरा माल देबै नहि तखन। हमर माल जाल भोकरैया, हम नहि। दुनिया भकरैया, ओहि सबसँ हम नहि जानी, से कहि दै छी। बादमे किछु हैत बेटीके करब तऽ हमरा नहि किछु कहब अहाँ। से कहि जाइ छी। दाइ गे दाइ, केना मनसा केने है कर राखै नहि होय। कथी रखी कथी? आब दिन तब बतेबो तोरो मायके, तब पता चलतो तोरा। देख काटि देलकै माय। तऽ काटि ने देतै। बाप रे बाप, एहन नहि देखलू एहन घर वाली के बसल। हम बसल छी। तऽ बसल नहि छै। एकरा कहलियै मोबाइल खरीद के आनि दे। जखने बे जाइ छी खेत पटबै लए, ई उखड़ा रहल अकेला। गे दाइ, गे दाइ, गे की भऽ गेलै जे नेमन माँ हमरा तुरन्ते फोन केलक हँ? तुरन्ते हमर बेटी मोबाइल लेके गेलक हँ। एहि नेमन माँ के कथी होइए? दौड़ा दौड़ा दाइ। आबो दिन है फाड़ि देबो तोरा हम, छोड़बो फाड़ि। कथी फाड़ि देबै? कथी ने फाड़ि दिए? मोबाइल दऽ के कौन बच्चा से लिया? खुश रह, खुश रह। नीक चीज देले होइया आ मोबाइल दऽ देले लल ना। हाय हाय, नीक चीज कथी ने देलिए? 15,000 20,000 के मोबाइल देलिए है तऽ कोनो खराब देलिए है यौ? ई तऽ मार खराब छै, दोसर छोड़ा लग गेल छलै के साथ घाट करे हाय, अहाँ की बात बाजि रहल की रे बाजै छी? दै के छलै अहाँके। देखी ने मैं हमरा फंसबै कना आइ कना यहाँ। हम फंसबै छी? हम तऽ आँखि से देखली तोरा। हाय, तऽ अहीं के कार खानदान फरोड है। कथी हमरा फरोड? बेटी के जे अहाँके हमरा बेटी बात फरोड सब ये। बजै छी। क्या मोबाइल दऽ देलियै अहाँ ई? हाय। नीति का देलियै? कोच दितियै, पलंग दितियै, बर्तन सब दितियै, से का देलियै? गाय सब घर में दुआर है आ कोच लै है, पलंग लै है, आ मोबाइल फ्रिज लै है, देल टीवी लै है। मोबाइल देल भेल, ई चीज नहि देलियै। एक राति के घर में ई फ्रिज आ टीवी घुसैतै। सब चीज के जोगाड़ भऽ जेतै, दितियै तब ने। आ मोबाइल दऽ देलक लल्ला बसाबै है। हमरा सब लग अहाँके बेटी बसल ये। कते हमरा बात कहलक कि आँय एगो मोबाइल के खातिर एहि सबटा ई छौरी हमरा बात सुनेलक आँय। जब तोरा मालूम छलो कि मोबाइल के खातिर तोरा घर में विवाद खड़ा होतो तो तू किए के मोबाइल ले ली? ला मोबाइल ले, अपन छोटका मोबाइल। गे माय गे। हमरा नहीं चाहिए, ले पकड़ मोबाइल अपन। आँय अलियो एते देर से ने चाय ला पूछ ले, ने पानी ला पूछ ले, ने बैठे ला पूछ ले। आँय जा रहल छियो। आ सेव भेल हो, भने दू अपन किलो। लऽ लेलू मोबाइल। 2 किलो सेव हो, दुनू प्राणी खा लिए बाँट चुट के। जा रहल छियो हम। आ भेल ने भने अपन मोबाइल लऽ लेलू, अपन जाउ अपन। हे जाउ, अहाँके तऽ एको रत्ती बोलो के कथी के हमरा बजै छै? तमीज है अहाँके जादे तमीज सास है। लोग केना बात करे? तऽ बाजब ने खराब काम। दाइ। बस से बैठ अथी कर। आ मोबाइल ले लेलियो हँ, आब दुनू प्राणी बाप रे झगड़ा बाप। लड़ाई कर आ शांति से रह जा, हम जाइ छियो। गे माय गे, मोबाइल दे। मोबाइल ले मिलतौ आब, चल जो मोबाइल देना गे। फेर मोबाइल मांगैया, मोबाइल भी नहि रहल जाइया। मोबाइल ले जा मोबाइल, बसैया मोबाइल। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ। देखलियै दर्शक बंधु, अखुनका युगमे मोबाइल बड्ड नीक छै तऽ बड्ड खराबो छै। से देखियौ, नहिरासँ मोबाइल आनि लेलकै, से चलायल नहि होइ छै आ दोसर छोड़ा लग चलि गेल छलै सीखै लए। आँय, चलायल होइ छै तब ने लोक आनि लै छै, अपन चलबै छै। से हेबाक चाही एखुनका युगमे। आ कखन की कऽ लेत हमर घरवाली से नहि कहि, आ नहि तऽ इएह छोड़ा सङ्गे चलि जेतै, आ नहि तऽ मोबाइल के मोबाइले रहि जाय।